केला घुसली हमरा घर में गए कथी घर गए हवाई के बाद हम तेरा घर नहीं बा आय रो ऊपर कहीं आई के बाद तोरा घरे नहीं बस सर हमरा घरे कथी है दैत भूत है बोर लेता चला कता चल ना कता चल ना कता ओना नहीं जेबू हम तो केना जेबा एना रे कता तो भाई चल न अबै छी चौक पर से मछली फ्राई खा के एकटा खियाबैत न रहै छ खियाबै छ तऽ जाय नहि छ नहीं रो भाई रो उ कोनो फ्राई तराई खराई खाइ जेबू तऽ हम बहू से पूछि के जेबू बहू बिना पुछले नहीं जेबू भाई बहु पोसा जो सार बहु मताई से पूछिया जो ल ले सिफारिश ये सर से बात नहीं हमर बहुत टाइट है की ताला कुंजी लग दै छी हम दरवाजे पर बैठल छी कतौ नहीं जाइ छी घमौरी वाला देह में घरे में छी ए भाई ओते बात कऽ के कथी होतो बहु के आय कर पड़े बुआ कर पड़े कर पड़ी तऽ जाना पूछ के आबऽ ना चल ना हमर बात नहीं मानती ओना कथी तोरा जाय के मर्द बाप मानू तू चल तू कर कनी तेल नून लगा के तब भाई अब सफाई दी है बीच में हम भौजिया भौजिया ये ले आवे वन रे रहू ना कहली आबऽ तऽ सटै छी कहली भैया के चौक पर से अबै छी कनी लऽ कऽ कैला माछ फ्राई खाइके नहीं खाय है ये माछ ताछ फ्राई खाय छी माछ फ्राई है हाँ खाइ छियै खाइ है खाय छी है आँ? खाय छी ना मतलब खाइ दिन के हिसाब से खाइ छी दिन कोन है हो बाजार है हो कत भूत लागेला बाजार है हाँ चार दिन के खाइ छियै चलन त आइ नहीं खैते गाड़ी के साथ भाई फ्राई मात्र खाए के है दूगो फ्राई खा के चलि आबै चल ई जति फ्राई खाय न एकर फ्राई भ जति रस्ते में तब न जा नहि जा तब हम अपने खा लै छी दू दू दूटा मात्रे खेती फ्राई ये खसी के मुरा खैबै झरकर वाला झरकर वाला खून पीबै हय हमरा लग दै छी माछ में थोड़ा ताकत होइ है खून पियाब ओहिमे ताकत मिली है एनर्जी मिली है लोग के बहु प्यार वाला बतिया आवे खसी के मुँह चुप रह जतबे कहै छौ ने ओतबे कर तऽ मुँह के बड़ गुस्सा बना देबो माछ फ्राई नहीं खेबे ना कि तोरे माछ बना देबो हम चल जाइ छी दूरे पर बैठा हाँ कभी काल नोचित रहैया ओहन जानमे एहने होइत रहै छै अहे गोश जेना बनि गेल छाती लग दुखाया छाती लग बाबू कथी भेलौ माय गए एनिया ना एनिया गए गेल छलियै रुपचन भैया के माछ फ्राई खाय लए बजब आ से ओकर बहु हाटो बाजार नहि जाय दे कहीं मछरुआ फ्राई खाय नहि गेलै से तोरे फ्राई बना के खा जेबो तऽ तू मछरी खाय ला ओकरा कैला गेल छलियै बजाबऽ गलती भऽ गेलै आब नहि जेबो गे गे कथी भेलै रे रे हे यन्ना कतऽ के छलै डोका आँखि लऽ कऽ के माइक माय आँखे ओने तऽ ओकरा आँखे में कथी न कथी ये केला अहाँ कतौ चलि जाइ छी देबै ओते हपलेस नहि हुआ ओते हम डराइलो नहि छी बेटा रे बेटा ओहन बात नहीं बाज उ सब जान जाइ है कथी उ भगवान है जान जाइए कहाँ दिन रे सब कुछ जाने छै कोई कतु ओकरा बारे में बजै छै चाहे गाड़ी दै छै उ जान जाइ छै जान जाइए कहाँ दिन हमहूँ गाय पर छी सार के बेटी के आँखि डोका लेखा मुँह तरबूज लेखा करनी है छुछुना लेखा टटी बोला नहीं गरिया भी ना ना डायन फतुई कहाँ के डाइन कहै छै डायन नहीं तो डायन के डायन नहीं कहिए डायन लेखा मुँह तकैत रही चुप ना दानी जान जाइ है हरेक चीज जे जे बोलबै ना उ दिन हिसाब से जान जाइ है रे भाई उ बुझाइत रहे सार के लेखा जेना बुझाइत रहे एके बेर में चिबा के खा जाती आदमी के वही से डाइन सीखने होय सीखने हम पाद सीखने हैं डाइन सीखने हैं कैला उ सब ना लै चल तोरा नजर उतार दै छौ पाँच गो मिरचाई लऽ कऽ चल। भाई हम नहीं ना जा सकते रे चल ना देखै छौ केना करै छै एकरा ये के सबके मारि दे माये एकरा बुझाइ मरछिया देलकै एकरा अथी लऽ के तोरी आ मिरचाई सब लऽ के निरछू तऽ हमरो बुझाइ हमरो बुझाइ थम हे रे हे ओहि टोला में ना एकरा के पेट में बोआ रहे ठोरे गला देलकै दूर जी एहन बात सब तू कैला बच्चा चुप रह ना अखनी पकड़ के लाबऽ दाना ओकरा पकड़ू ना हमरा कोख भरल हब तहन बात सब पर विश्वास नहीं करू डर हब छाती पर हाथ हब हमरा हे भगवान हमरा घर वाला के कोई कुछ नहीं करे हमर सुहाग बनल रहे बाबा देखी पकड़ के लाओ जल्दी माइये ई जहर जवान ही अखने की जाने गेली ओहन ओहन चीज पर विश्वास करता है हमरा बुझल हवा नहीं हमरा नैहरो में रही ने कुमारे में रहे हमरा चक्रिया देने तो विश्वास केना नहीं करू डाइन जोगिन है दुनिया में सीख ले एखन को डाइन जोगिन है ने बाप रे बाप गीते हम दूरा पर नहीं रहबे हमरा टोला के लोग सब पर खराब है कखन तो हमरा नजरी आ देत जैसे घर में रे रुक ना रे बेटा रे रे ना जरूर जरूर तर जरूर रे चल अबे लगा ना जरूर जरूर उतरैया हमरा ये देखै छी ओकरा ओकरा अंगना में चलि गेल छलै ओहि लवनी के अंगना में ककरा अंगना में दे गए ये नजर के कारण रूपचंद के घर वाली नाव लिय अबै छै हमरो मन खराब भऽ जायत ओकरा घर गेल छला हाँ। जल्दी जल्दी आती इहो चिताई ना जाइ छियै 5 गो मिरचाइ सरसो लऽ कऽ आगि में धऽ देबै ये माय कुछ भ जती के जो जल्दी जल्दी ना जाइ छी ये माय के डाइन है एक नंबर के कुछ भ जाता है भाई कहै छु हमर पछा निकाल हम दौड़ी लगबो रुक ना रे देखी देखी ये my कथी कहै छै बैठू ना आइला कथी कहै छै बीमारी कोनो धऽ लेने हा देह हाथ बड़ थरथराइया बीमारी नहि ओ छोरा भागि गेलै ताहि लए अच्छा बैठू ना ठंडा में रौदा में खाती जार होइया कनिया नहि बैठबै बड काम है अहाँ के बड़ काम है तऽ हमरो अहूँ से बड़ काम है तऽ आउ हमरा से कोन काम है है बता ना लोलिया आया तखनी से बैठू ना ता कथी कहै छै आउ ना हाँ, है कहली बैठा कि बैठा है अपने सा बैठै छी तू हाथ ओने कर ना ए बैठो अइयो अइयो अरे बाप रे बाप। कहलिया हमर सामान जे कोई कथू लाबऽ जाइ है अधे रास्ता से घुमा किया दै छियै की है मन में जनकपुर वाली माई कन्या हम नहीं घुमलियै हम कल दोकान बंद है चलि जो कैला कहली अहाँ इहे सोच कऽ नहि कि एहि कन्या के काम धंधा कोई नहीं कऽ दे नहीं कन्या तेहन कोनो बात नहीं है ए तू हमरा सिखबै छी बुढ़िया आँय दोकान कतऽ छलैया बंद सब दोकान तऽ खुलले है माथे से देखै छै तोबा अन्हार भऽ गेल छै आँय कनिया गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै नहि तोरा हम दौड़लियो ने दोकान पर 10 बेरी तऽ हमरा नाम पर एकटा कुत्ता पालि दिहे ई गलती भऽ गेलै आब दोबारा नहीं होतो कनिया माफ कर दा जब ओतबे मन में डर है तऽ हमरा काम के बीच में अड़चन नहीं बनू नहीं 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 कनिया जइयो जा बीच में कोई न कोई चले अबैत रहैया लेकिन एकरा एतबे पर नहीं छोड़बै एकटा सजा और एकरा देबै हम बूढ़ हा तऽ ई बुझे कि हम बुद्धियार छी सब बुद्धियारी नहीं एकर हम घसीट देली तऽ फेर कथी ला।